हम आचार्य रामानंद मंडल सीतामढ़ी से। नमस्कार। आइ हम लालदास कृत रमेश्वर चरित मिथिला रामायण के अयोध्या कांड से पाठ कर रहल छी। चौपाई कहल वशिष्ठ बेस बर बेसा झटति मना सिद्ध गणेश दिय पठाय वार्ता सब देशा कयल तकर उद्योग नृता मंत्री का नृप आज्ञा दे पता प्रति जनपद में गे धनिक वनिक गुणी सकल नरे आवय लग ला कौशल दे बेल अयोध्या में बर भीर हर्ष लहरी में क्यों नहीं थी सब चंचल सब जन कर का धवल धाम बल सजल समा नृत्य गान सब गायक लोका लगला करो य कतौ नहीं रो तंत्री वीणा विविध सितार लागल बजो य परम जंकार बार विलासिनी द्वार द्वार नाचय गा भय विविध प्रकार बढ़ल अवध में हर्ष तरंग प्रमोदित पुल इत सब एक अंग द्वार रघुनाथक अभिषेक हित रचल सभा सब भाँ रत्नाकर सन बूझि पर लागल रत्नक पाति सियावर राम चंद्र जी की जय। आइए नमस्कार।